भाई सबसे ऊपर, अम्मा भाई सबसे ऊपर। हमरा देख के अहाँ सबके आश्चर्य होइत हैत कि हम के छी आ कहाँ से एलहुँ हन आ कहाँ के जेबा के ये। मुदा हम अपन बारे में अहाँ सबके परिचय बता दै छी। हमर नाम भेल उगना। हाँ, उगना। हाँ, हमर नाम भेल उगना आ हमरा एगो काज के तलाश ये आ हमरा विद्यापति जी से मिलवा के ये। विद्यापति जी के कोनो नौकर के जरूरत नहीं छे, हुनका ओतऽ नौकर चाहिए। हम तो कहै छियौ एतऽ समय गवेला से बढ़िया छौ कि जा करके टोला पर में पूछीगा केकरो ओतऽ, शायद ओतऽ तोरा काज मिल जाओ। एतऽ झूठो के समय गवा रहल छै। नहीं नौकरी मिलते तो हुनका ओतऽ हम चाकरीये करे ला तैयार छियै, मुदा एक बेर हुनकर तऽ दर्शन भऽ जाए। तऽ ठीक छै, ओ अपने नहीं छथिन, मंदिर गेल छथिन पूजा करे ला। अगर वो अथिन तो हुनके सब बात कऽ ली है। चल बौआ, खाना के तैयारी करे के छै, चल। कोनो बात नहीं, जब अपने एथिन प्रभु तो हुनका से हम दर्शन कर लेबै। जय जय भैरवि असुरे भयाउनी, पशुपति भावुनि माया, सहज सुमति वर दिया हे गोसाउनी, नु गति गति तुम पाया। जय जय भैरवि असुरे भयाउनी। हर हर महादेव, हर हर महादेव। हे महादेव, अहाँ के सेवक सँ अगर कोनो भी प्रकार के त्रुटि होइत हुए तो अपने क्षमा करब। गे धोछी साग ला, साग वाला आरियाला हमरा से बगैर पूछल किया साग तोड़ले हमरा बारी में। गे धोछी सागे ने तोड़ लियो, कोनो गाछ वृक्ष के त नुकसान नहीं केलियो, एक मुट्ठी साग तोड़ लेती ला तू के किया किया तोड़ भी बगैर पूछल, हमरा से बगैर पूछल साग तोड़ली ना, तै दुआरे साग ला। हमर साग दे नहीं देबो साग, आ दो मुट्ठी साग ला तू गाड़ देबे, कोनो बेटा साग के करे जी तोड़ लेलियो वा। आ धोछी उल्टे चोरी, ऊपर से सीना जोरी ना। कथी चोरी, कथी चोरी? साग नहीं देबो, साग नहीं देबो। हमरा बारी में का साग है, तोरा बारी में का साग के तोड़ लिया या चोरी ने छोड़, चोरी ने रुक जाओ। ठाकुर जी गोर लगै छी। ठाकुर जी प्रणाम। कहलहुँ अहाँ सब लड़ि झगड़ि किया रहल छलहुँ हन? देखियौ, लड़ला झगड़ला सँ कोनो भी समस्या के समाधान नहीं भऽ सकैया। कहलो ठाकुर जी हमरा बारी में से ई धोछी साग तोड़ लेलक आ हम जे बाजलो हां त हमरे से ई लड़ेला उठलक। आय ठाकुर जी एक मुट्ठी सागे ना तोड़ लेले कि कोन अपराध कलियै या? अपराध त अपराध होई छै, चोरी चाहे खीरा के होई चाहे हीरा के होई, चोरी त चोरी कहलाई छै। अगर अहाँ अपराध के लिए हन त अहाँ के क्षमा मांगि लेबाक चाही। अगर अहाँ क्षमा मांगि लै छियै त ई लड़ाई झगड़ा एतै खत्म भऽ जेतै। ठाकुर जी कहलखिन हँ त माफी त मंगैए के पड़तै। लिया अहाँ अपन साग, और अहाँ से बगैर पूछल हम अहाँ के बारे में कहियो नहीं साग तोड़ै लए आयब। अगर ई गलती अहाँ पहले मनने रहती रह तो एते लड़ाई झगड़ा होबे नहीं करते रह, लेकिन अहाँ साग तोड़े के बाद भी कहलिए कि हम अहाँ के साग नहीं तोड़ली है आ हमरा से लड़ाई झगड़ा कैलो, तै दुआरे आए दिन से बगैर पूछल हमरा बारी में कोनो चीज नहीं तोड़ब। ई लिया साग, साग बना लेब, ठीक छै? हम जा रहल छी घर। ठीक है। कहलहुँ ठाकुर जी अहाँ के मुँह से कोई भी बोली निकले और कोई भी वाणी निकले तो वो सुनकर हमर हृदय एकदम से शीतल हो जाइए। सब महादेव के इच्छा छै, कियाकि महादेवे के कृपा से हम अहाँ बजै छियै, महादेवे के कृपा से हम अहाँ सांस लै छियै। तीनू जगत के स्वामी महादेव छथिन और महादेव के जतेक अहाँ पूजा पाठ करबै ओतेक मन प्रसन्न रहत, ओतेक जीवन में खुशहाली आयत। ताहि दुआरे जतेक हुए ततेक धर्म कर्म में लीन रहू। धर्म कर्म केला के बाद ही ई मानव जीवन सफल होइ छै। ताहि दुआरे ज्यादा से ज्यादा मनुष्य के धर्म कर्म में लीन रहबाक चाही। हर हर महादेव, हर हर महादेव। महादेव के भक्ति करते करते ठाकुर जी साक्षात लगे छथिन कि महादेव छथिन। ठाकुर जी ठाकुर जी सामने खड़ा छथुन, अहाँ मुँह ताकै छै टुकुर टुकुर। यौ ठाकुर जी यौ सबसे पहले यहाँ अपन चरण दिया। हम बस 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 बस, सबसे पहले अहाँ बाजू कि अहाँ कई प्रयोजन से एलो हन, अहाँ के नाम की भेल और कतऽ से अहाँ एलो हन? यौ ठाकुर जी की बताबू यौ, हमर नाम भेल अहाँ के उगना, हम एलो हन पर्वत पर से। पर्वत पर से? हाँ। उगना, हमरा से मिलऽ के तऽ कोनो प्रयोजन हैत, आखिर कोन प्रयोजन से अहाँ एलहुँ हन? यौ ठाकुर जी लोक भीख तखने मांगे छै जखन ओकर पेट जरल रहै छै, लोक पानि तखने मांगे छै जखन ओकरा प्यास लागल रहै छै। उएह दुआरे हम एलहुँ हँ यौ ठाकुर जी। यौ ठाकुर जी अहाँ अपना ओतऽ हमरा राखि लिअ काज पर। यौ ठाकुर जी। उगना उठ तू। कहू ना, कहू ना ठाकुर जी। कहलियो उगना, हम तो पहले से एगो नौकर के रखने छियै, हमरा नौकर के कोन जरूरत? बुझियौ अहाँ पूजा पाठ करै छियै तऽ फूल के जरूरत पड़बे करैत हैत, तऽ फूल तोड़ि के हम आनि देब। आ ओनाहितो महादेव मंदिर अहाँ कतेको दूर जाइत हेबै पूजा करै लए, आ ओतऽसँ आबैत हेबै ठाकुर जी तहन तऽ थाकि जाइत हेबै। आ हम रहब तऽ अहाँके सेवा कऽ देब, प्यार जाइत देब। देख उगना, तू जते काज कहले हन ओते काज तऽ हमर सुशीलो कऽ लै छै। बुझियौ बुझियौ, सब काज के भार ठाकुराइने जी के दऽ देबै ई उचित नहि छै यौ ठाकुर जी। ओनाहितो ठाकुराइन जी कते काम करथुन, घर के काम करबे करै छथुन, बच्चा के सम्हारबे करै छथुन, आ ऊपर से माल जाल आरी बाड़ी झाड़ी सबटा देखै छथुन। आ ओहि काज के आधा भार हम लऽ लेबै तऽ कते आसान हेतै ठाकुराइन जी के, किछु देह में आरामो भेट जेतनि ठाकुराइन जी के। सही कहि रहल छा उगना तू, ओनाहितो भी सुशीला के बहुत काम काज करऽ पड़ै छै। अगर तोरा राखि लेबो तऽ ओकरो काज करऽ में कनी आसानी भऽ जेतै और शरीर के सुकून मिल जेतै। ठीक छै, तोरा ऐसा हम काज पर राखऽ लेल तैयार छियो। जय हो ठाकुर जी, जय हो, जय हो ठाकुर जी, हमरा काज पर राखि लेलखिन ठाकुर जी, हमरा काज पर राखि लेलखिन। आब तऽ हम ठाकुर जी नंगराबै आ सब काज कऽ देबै हम ठाकुर जी के। लेकिन ठाकुर जी हमरा यहाँ भरि पेट भोजन दऽ देबै उएह में हम खुश रहब। हम एकटा रुपैआ नहि लेब अहाँके दरमाहा। तू एको गो रुपैआ नहि लेबही? हाँ यौ ठाकुर जी, हम एको गो रुपैआ नहि लेब। हमरा कोनो चीज के कमी नहीं है, हमरा बहुते अमीर घर में बियाह भेल ये। अच्छा। हाँ। तोरा अमीर घर में बियाह भेल छो? हाँ यौ बाबू, हो बाबू, हमरा कनिया के नाम छै पर्वतिया, बुझलियै ठाकुर जी। आ हमरा दूगो बच्चो छै, गणेशबा आ कार्तिकबा, दुनू बच्चा के नाम छै। बुझी उगना, हम तो बुझलियो कि तोहर बियाह शादी नहीं भेल छो, लेकिन तोहर बियाहो भेल छो। हाँ यौ ठाकुर जी, हम कहै छी ने सच कहै छी, सच के अलावा झूठ नहीं बाजब हम। हो तब तो बढ़िया छो कि तोरा दूगो बच्चो छो। की नाम कहली तू अपन बच्चा के? गणेशबा आ कार्तिकबा। लेकिन एक बात छै, बड़ा नटखट छै तू, और हमर बेटा तोरा देख कर लेकिन बहुत खुश हेतो। चला हम अपना बेटा और अपना पत्नी से तोरा मिलाबै छियो। चलू न यौ ठाकुर जी, लाओ लाओ अहाँ का फूल डाली, ऐसे हम पकड़बै, फूलो आनि देब हम ही। चलू। गाँव घर में आरो लोग छै कि नहीं छै, मुदा हिनका सन के लोग हम कहीं नहीं देखलिए हन जे बाल बच्चा पत्नी के छोड़ के हर हमेशा रहै छथिन महादेव के पूजा पाठ में लगल, हुनकर भक्ति भाव में लगल। पत्नी कहाँ गेलै, बच्चा कहाँ गेलै, घर में की जरूरत छै, एहि सबसे हुनका कोनो मतलब नहीं छै। हम तऽ तंग तबाह भऽ गेल छी हिनकर पूजा पाठ और भक्ति भाव से। आइ आबै छथिन ना और हमरा कहथिन कि भोजन दिअ, तऽ कहबै हम कि महादेव के किया ने कहै छी भोजन बना कऽ देथिन। आँय, महादेवे भोजन बना कऽ देथिन, हमरा कोन जरूरत छै भोजन बनाबे के। परेशान रहै छी, तंग तबाह भऽ गेलै हिनका से हम, तंग तबाह। आइ अबै छथिन तऽ सारा बात हम कहै छियै। मन तऽ करे हा कि 4 दिन ला हम नहीं हरे चलि जेती, ततेक परेशान भऽ गेल छी से। पिया मोरा बालक हम तारनी गे, कोन तप चुकलहुँ भेलहुँ जननी गे, पिया मोरा बालक। बाबू हो बाबू, यौ ठाकुर जी अहाँ तऽ बड़ा सुंदर रचना गबै छियै यौ। इएह रचना सुनै खातिर हम अहाँ तक पहुँचलहुँ हन। उगना। हाँ यौ ठाकुर जी, हमर रचना तोरा नीक लागै छौ? बड़ा सुंदर लगैत रहैया यहाँ के रचना। तो तोरा हम कखनो बैस कऽ अपन रचना सुनेबो। ई हमर घर आबि गेलै। इएह घर भेलै यौ ठाकुर जी अपने के। सुशीला कहाँ गेलहुँ सुशीला? हाँ, आबि गेलहुँ, भऽ गेलै पूजा पाठ। हाँ, बड़ा सवेरे आबि गेलखिन महाराज। भऽ गेलै पूजा पाठ की और पूजा बाकी छै? सुशीला, पूजा पाठ के कोनो अंत नहीं छै, भक्ति भाव के कोनो अंत नहीं छै। यथा शक्ति तथा भक्ति। जतेक भक्ति भाव करबै, जतेक पूजा पाठ करबै, ओतेक मन प्रसन्न रहै छै, घर परिवार सुखी संपन्न रहै छै। पूजा पाठ करऽ में की हर्ज छै? हम तऽ कहै छी हमरे जकाँ अहूँ पूजा पाठ कैल करू। नहीं महाराज, पूजा पाठ खातिर अहीं काफी छी, हमरा नहीं ओहिमे जाय के य। सुशीला देखियो हम केकरा लऽ कऽ एलहुँ हन। ई उगना छै, एकरा हम आइसँ काज पर रखलियै हन। गोर लगै छी ठाकुराइन जी। अरे एकरा से तो हम मिलल छलियै हन, हमरो से कहलखिन कि हमरा काज करवा के य, मुदा कोन काज पर रखबै हिनका, कोन काज पर? देखू सुशीला, घर के काम काज, माल जाल, खेती पथारी, धिया पुता के सम्हारनाइ, अकेले अहाँ कते काम काज करै छी। भोरसँ लऽ कऽ साँझ तक काज करैत करैत अहाँ थाकि जाइ छी। ताहि दुआरे हम सोचलहुँ कि अगर हम उगना के राखि ली ताहिमे की हर्ज, अहूँके काजमे आसानी भऽ जायत, अहूँके जे एते थकावट होइए से एते थकान नहि हैत। अहाँके जे आधा काज छै ओ आधा काज उगना कऽ लेल करतै। तऽ ठीक छै, अगर काज पर राखब तऽ राखि लियौ एकरा, लेकिन समझा दियौ। तऽ ठीक छै, तऽ ठीक छै, काज पर राखब तऽ राखि लियौ एकरा, हमरा कोनो हर्ज नहीं है, लेकिन समझा दियौ कि जे जे काज हम कहबै से से करतै। अगर नहीं जे केलकै हमर कहा काज तऽ कान पकड़ि कऽ बैला देबै हम, फेर ई नहीं कहब कि ठाकुराइन कहने ने छलै हन। बाबूजी बाबूजी एकरा साथे जइयै खेलै ले। कहलियौ उगना। हाँ यौ ठाकुर जी, ई तोरा साथे खेलऽ ला चाहै छौ? अरे तऽ एहिमे कोन आपत्ति छै, चलो हमरा साथे खेलै ले। चलू बौआ चलू, अहाँ हमरा साथे चलू। टिक टिक घोड़ा, टिक टिक घोड़ा।